रे बौआ असगरे आयल छी बाबू बाबू नहीं देखियो छोरा के बाबू कते तेज छै एकरा भेज देलकै या प्रोग्राम देखे ला अपने घर पर छै बात के इशारा में बुझ जइयो। हां नहीं एने छोरा रहे 3 टा भोज खा के आयल रहे एक एक कम्बल में घुसियाल रहे आ पूरी खेने रहे जहिना आज हम सब पूरी खेलिए पूरी खेने रहे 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 कंबल में बदबू भ जाए तो तीनों छोरा अपना में डिसाइड करके निर्णय लेके जे आप जकरा आबो से कहिए आप आ रहे हैं तो हम सब कंबल में से नाक निकल ले। अब तीनों छोरा में कंपटीशन भ गेलै आप आ रहे हैं कंबल में से नाक निकल ले फिर दोसर छोरा आप आ रहे हैं। आधा घंटा तक क्रम चल रहे हैं तकरा बाद एकटा छोरा बेसी जोर लगा देलकै कहै आप नहीं आपके बाप आ रहे हैं पूरा कंबल घिना देलकै। जी त धिया पुता सब तेहने होइ छै मास्टर साहब स्कूल में पढ़बैत रहथिन होमवर्क देने रहथिन जे काल्हि खन याद कऽ के अबिहे अगला दिन क्लास लगलै बीड़ी के पिए छी यौ ई रामलीला भऽ रहलै बीड़ी सुलगेने छी कतौ से एते रावण तो ओकरा मुंह में धरा देबै सीताराम देखियो। हां एहिना मास्टर साहब के पुछलखिन अगिला दिन एलखिन कहलखिन रे छोरा साहब काल्हि जे होमवर्क देने रहियो से कऽ के आयल ने सब छोरा तऽ हाथ ठाढ़ केलकै एकटा रहे एहने ओ नहि हाथ ठाढ़ केलकै। मास्टर साहब सबसे पहिने ओकरे लग पहुंच गेलखिन कहलखिन रे तू किया नहीं याद कऽ के कहलकै मास्टर साहब और लग में आउ न लग में बजा लेलकै एकटा पुर्जी पर में लिख के देलकै। मास्टर साहब सीधे बैग गिर लगलखिन जाके कुर्सी पर ठुस से बैस गेलखिन। पूरा घंटी बीत गेलै मास्टर साहब ठाढ़ नहीं भेलखिन घंटी खत्म भेलै मास्टर साहब उल्टे पैर वापस भेलखिन। सब छोरा पुछलकै छोरा घुसकोलहा के अरे हमरो सबके जान बचा देले है एहन तू मास्टर साहब के की कहि देली जे मास्टर साहब उल्टे पैर चलि गेलै। कहलकै रे मैं जान बचा देलियौ तोरा सबके सबके याद छलौ त नहि आधा छिया याद छलै। कहलकै ताहि दुआरे जान बचा देलियौ। कहलकै लेकिन मास्टर साहब के की कहली से तो कह। कहलकै कुछो नहि पुर्जी पर लिख देलियै मास्टर साहब अहाँके फुल पेंट पाछू से फाटल ये। धिया पुता सब छै सरकार आइ काल्हि के धिया। हां मास्टर साहब बायोलॉजी पढ़बैत रहथिन कहलखिन रे बताओ दुनिया में सबसे दर्दनाक डिलीवरी किसकी हुई। एकटा छोरा एहने रहे बैसल उ कहलकै मास्टर साहब हम कहू। कहलकै कह। कहलकै मास्टर साहब सन्नी देओल के माय के तोरा केना बुझल छौ जे सन्नी देओल के माय के सबसे बेसी कष्ट भेलै डिलीवरी में। कहलकै मास्टर साहब उएह ने कहै छै मैं निकला गड्डी लेके तो जे बच्चा गाड़ी लऽ के माय के पेटे से निकलते ओकरा डिलीवरी में तो कष्ट हेबे करते भाई। हाँ तो होय एगोटा डिलीवरी के चर्चा केली तऽ फेर याद आबि गेल एगोटा अपना कनिया के भर्ती करा देलकै अस्पताल में डिलीवरी होय लेल अपने ड्यूटी पर चल गेलै। डॉक्टर के कहलकै बेटा हुआ तऽ कहब जे प्याज भेलै बेटी होय तऽ कहब टमाटर भेलै। थोड़े देर के बाद डॉक्टर फोन केलकै ओकरा कहलकै डॉक्टर साहब कहू कहू की भेलै। कहलकै किछु नहि भेल सलाद भेल। कहलकै आँय ई की भेलै। कहलकै एकटा बेटा एकटा बेटी दुनू पैदा भेल। जी तऽ आइ काल्हि कोना जौआ के नाम लै छै जुड़वा के तऽ सरकार हमरो जौआ बेटा छै देख लियौ। और जखन हमरा जौआ बेटा भेलै तऽ गाम में जमहर निकली तमहर छोरा सबके राधे जौआ केना भेल राधे जौआ भगवती के कृपा हो देलखिन नहीं यौ ओहू में कोनो कॉमेडी के नहि हेबै रे भगवान के कृपा हो देलखिन या। लेकिन एक दिन अहिना 4-5 टा छोरा रहिए बैसल ओहिमे धरा गेलहुँ हमरा कहै आइ तऽ राधे कहऽ पड़तौ तोरा जौआ केना भेलौ। हम कहलियै हँ हमरा कनिया जुड़वा सिनेमा हमर कनिया देख लेने रहे पेट में बौआ रहै तऽ ताहि दुआरे जौआ भऽ गेलै। दोसर हमरा कहै हमरा कनिया के 3 टा भेलै कनिया रखने छै कि बकरी 3 टा तऽ हँ हम कहलियै जरूर तोहर कनिया 3 इडियट देखने हेतौ तैं 3 टा भेलौ। तेसर भागऽ लागल तऽ ओकरा पकड़लहुँ तू कतऽ तऽ जाइ छी गाम पर में टीवी बंद करऽ। हम कहलियै से किया तऽ हमर कनिया आब तक 56 देखलक जल्दी बंद कर नहीं तऽ भाई भाई धिया पुता नहि रहतौ। जी तो बाबू धिया पुता सब आइ काल्हि के बड़ा मॉडर्न होइ छै पूरा गाँव देखै छियै मोबाइल भिड़ेने छै सब काल्हि खन यूट्यूब पर में चढ़ा देतै। अहिना एकटा छोरा हमरा आबि के कहलकै भैया यौ भैया की भेलौ हमर भाई डिलीट भऽ गेलै। मैसेज डिलीट होइत सुनने रहियै, नंबर डिलीट होइ छै, फोटो डिलीट होइ छै, मनुखो डिलीट होइ छै। हँ भैया, हमर भाय डिलीट भऽ गेलै। हम कहलियै हमरा लग बेकार नहि एलै। तऽ कहलकै कतऽ जाउ? हम कहलियै बाबू लगमे जो, फेर से डाउनलोड कऽ देतौ। तै मोबाइल छै सरकार, एखन मोबाइल के युग में हम सब जीबै छी। आइ काल्हि के धिया पुता के कोरोना काल में मोबाइल जीवन बर्बाद कऽ देलकै। सब धिया पुता के हाथ में मोबाइल चलि गेलै। आइ काल्हि धिया पुता सब पढ़ै छै कम आ इंस्टाग्राम पर में रील बनायत। काल्हि के बाप मरल अन्हरिया में, बेटा के नाम पावर हाउस, रील बनबैया आ ओही रील के चक्कर में एहन फील भऽ जाइ छै कि जिंदगिए सिल भऽ जाइ छै। जा मरैत रह, फेसबुक पर में रील बनेता। आओ चलै छी, बड़ा सुंदर अपने लोग आनंद ल रहल छी। एकटा और नृत्य के प्रस्तुति अपने लोकनि के बीच राखी और हमर पीरा वाला भैया किछु कहै छथिन। हो भाई, हम हर मंच से ई बात कहै छियै जे दूटा चीज के सम्हारि के राखी, गाड़ी और नारी। एहि दूटा चीज के सम्हारि के स्थान पर राखी, नहि तऽ केओ उठा लेत। जे लोकनि रोड पर में अपन अपन गाड़ी ठाढ़ केने छी, हुनका से आग्रह करब जे अपन मोटरसाइकिल या कार जे भी हुए ओकरा साइड कऽ लिअ, नहि तऽ कोनो छौड़ा जायत मारि देत, जाइत रहब गाम पर में। तऽ तैं अपन मोटरसाइकिल के एने छोड़ा रहे। मास्टर साहब पूछलखिन, रे पढ़ि लिख कऽ की करबही? कहलकै, मास्टर बियाह करबै। से नहि पूछै छौ, पढ़ि लिख कऽ बनबही की? कहलकै, मास्टर बर बनबै। मास्टर साहब कहलखिन, बड़ा बाप जेठ बुझै छै रे, पढ़ि लिख कऽ की हासिल करबही? कहलकै, मास्टर कनिया हासिल करबै। कहलकै, से नहि पूछै छियौ रे, तोहर बेले के छै। मास्टर साहब तकरा बाद पूछलखिन जे रे तोहर बाप माय तोरा से की चाहै छौ, हम से पूछै छियौ। छोड़ा चाचा कहै छै, मास्टर साहब हमर पप्पा मम्मी एकटा पोता चाहै छै। मास्टर साहब कहलखिन, बड़ा बाप जेठ बुझाइ छै। कान पकड़ि के गेट के बाहर ठाढ़ कऽ देलखिन। कहलखिन, तोरा जिंदगी में कोनो लक्ष्य छौ कि ओहिना स्कूल अबै जाइ छै? कहलकै, हँ मास्टर, जिंदगी में लक्ष्य छै, हम दो हमारे दो, बस एतबे में काम तमाम छै। तऽ आइ काल्हि के धिया पुता सब तेहने होइ छै। तैं सरकार हम आइ काल्हि बच्चा होइते नहि छै। 1980 के बाद जे जन्म लै छै डायरेक्ट बाप पैदा होइ छै। एहि दुआरे कहै छी कियाकि हम 1980 से पहिने आबि गेल छियै धरती पर आ तकरा बाद जतेक एलै ओ सब बापे पैदा होइ छै। एक गिलास पानि मांगि कऽ देखियौ तऽ रे बौआ, कुटुम अबै छथिन, एक लोटा पानि लेने अपने जाकऽ लऽ एबो से नहि होइ छै, हम जाइ छी खेलै लए। एहने होइ छै धिया पुता। सुंदर सन एकटा नृत्य के प्रस्तुति और तकरा बाद फेर दोसर कलाकार। एखन बहुत कलाकार बाकी छै, हमही जे समय लऽ लेबै तऽ फेर दिक्कत हेतै।